जय मिथिला जय मैथिली। चलू आइ अहाँ सबके खीरके रेसिपी बताबै छी। हम हर पूर्णिमाके खीर घरमे बनाबै छी आ व्रतोमे रहै छी। तकर चलू सबसँ पहिले तऽ दूध लऽ लेब, गैस ऑन कऽ लेब आओर जाहिमे खीर बनायब ओ बर्तन धऽ देबै। हम 1 लीटरमे खीर बना रहल छी। आब ई दूध एहिमे धऽ देबै। एहिमे 2 मुट्ठीके आसपास चावल लऽ लेब। 1 लीटरमे 2 मुट्ठी काफी छै। छोट छोट दानावला जाहिमे तुलसी फूलवला ई छै। एकरा बढ़िआँसँ धो लै छी। तऽ धो लेब बढ़िआँसँ। देखियौ दूधमे उबाल आबि गेल। आब ओ जे चाउर धो कऽ रखने छी ओहिमे धो देबै। फेर एकरा कनि लारि देबै आओर एकरा कम आँच पर पाकऽ देबै। एम्हर 4टा इलायची लऽ लेब, एकरा बढ़िआँसँ कुटि लेबै। देखियौ इलायची कुटि लेलियै यऽ। आब एकरा एहिमे धो देबै। फेर एकरा कनि लारि लेब। एहिमे पिंच भरि केसर दऽ देबै। फेर एकरा बढ़िआँसँ मिला लेब। आब एहिमे कनि चीनी दऽ देबै अपन हिसाबसँ। फेर ओकरा मिला मिला लेब। फेर एकरा आओर कनि खौलऽ देबै। देखियौ खीर बनि कऽ तैयार है। पूरा बढ़िआँसँ मिल गेल छै। एकरा बंद कऽ देबै। देखू स्वादिष्ट खीर तैयार भऽ गेल। अहाँ सब बतायब अहाँ सबके केहन लागल ई रेसिपी।